चढ़ ना। पानि देबो लए जा कऽ मने ठीक भए जेतौ। हाँ, सबटा लार सठा देलकै यऽ। हाँ, अरे चल। भैंसे चढ़ेबही? तो कथी घोड़ा चढ़ेबा? फेसबुक आरू तऽ तू चलबै नहि छी से बुझबी। हमरा लागि जे हम तोहर सूचना कर्मी हमही छियै, तोहर नौकर, बुझली ने? आइ जे गाँव पालिकामे परिषद होइ छै, तऽ तोरा कानमे आवाज नहि गेल रहौ? परिषद ककरा कहै छै रे? रे बजेट जे गाममे जे विकास होइ छै, ओ परिषद करबै छै। कोन जगह, कोन गाममे, कोन वार्डमे कते बजेट देतै से ओकरा विभाजन करै छै। हमरा वैसे कोन जरूरी छै बजेट आ बजेट से रे? सब दिना भैंसे चढ़ेबही? आ तऽ ढेन महंगा बनहाल छोड़ दिए घर में कहिया तोरा एक हम की करियो, तोरा संग परिसर परिसर करे लए जेबै। परिसर परिसर नहि, गाम मे जे सब दिना रोडे अथी रहतै, अहिना रहतै। बाप के कमाई छौ ने मोटरसाइकिल बुआ, आ चढ़ लै छै हीटिर हीटिर करना बुढ़िया में। ओते धनिक बाप के बेटा नहीं छी। सुन, कहै छियौ तोरा। की सुन तऽ ले, कहि दे। तोरा घर लग जे एतेक थाल छौ। हाँ, तऽ थाल जे भोट जे देलियै ये से की करतै बारे? भोट दए देली ताहिसँ भए जाइ छै? आ तऽ की करतै? तऽ ओकर भनसा करि देबै जा कऽ। तोरा कहै छियौ भनसा करै लए चल। ओहिठिना जाकऽ बात राखऽ पड़तै, नेताजी, वार्ड अध्यक्ष जी, मेयर जी, उपमेयर जी, हमरो घर लग थाल छै, हमरो घर लग बजट दियौ। अहाँके भोट दए कऽ जे जीतेलू कथी लए से ने थालेमे जेबै? हम अपना मेयर के कहने रहियै जे हम जे भोट देब, हमरा घर लग जे थाल छै से सबटा थाल के बॉल बना दिए पड़त। कहलकै ओके। आब हम कथी लए जेबै रे? थाल के बॉल बना देतौ? मतलब अथी कहै छै ने, इएह गिट्टी आरू देतै। इएह गिट्टी देने सब ना तऽ गिट्टिए दै छै। पीच नहि करबी, ढलान नहि करेबी। तोरा कहना चाही नेताजी के जे भैंस के जे डोरी पकड़ने छी, 10 जोड़ा हमरा भैंस कीन दिअ, से कहना चाही तोरा। तू तऽ रोड बनबै ला थाल के माटि जे बोल कहै छी से बेकार। तोरा बरबैत एते हम वैज्ञानिक विज्ञानिक नहि पढ़ने छी। जो अपन काम कर, हट। चल न रे, परिषद भए रहल छै, छूटि जेतै रे। बात राख रोड ना। अच्छा, जो ने बात राख। यहाँ गेल छै ने सरपिया काका गेल छै, राम किशुन भैया गेल छै, हमरा सती तऽ आब कते लोग जेतै रे? तोरे घर लग थाल छौ, तू कहबी तब ने ओहिठिना नेताजी पतियेतै बात कह। हम कहबै तऽ कहतै तोरा घर लग तऽ रोड बना देने छी। आ हमर वार्ड अध्यक्ष छै ने, वार्ड अध्यक्ष वोट जे देने रहियै से की भेलै? तोरा वार्ड अध्यक्ष के नहि छौ मतलब, ओ तऽ माल खेतै माल। तोरा तू सब ना जिंदगी भर भैंस चढ़ा। ओ एना तोरा ककरो पर विश्वास नहि छौ की? आ तोरा जे दे दो 50 टका तऽ तू घुरि जेबी। 50 टका लए जाइ छी। एकरा से के मुंह लगायत? ए, रे ए, भैंस दुआले ले जाड़ा डेढ़िया डेढ़ भए गेल छै भैंस। भैंस बान्हि कऽ चल, गाड़ी से लए जाइ छियौ। आ परिषद जे हुइस जेतै आ काल्हि जे हमरा कहबी एना नहि भेलै, ओना नहि भेलै, एतऽ बजट नहि देलकै, चल ल। ए, हम नहि जेबै तऽ। तऽ के जेतै? कनिया के पठा दी, नहि जेबी तऽ। हमरा कनिया कहलकै यदि भैंस रला बात करै छै। भैंस ओना कतऽ चढ़बै लए जाइ छी? चल घरमे बान्हि ह। ए, बड़ी बकलेल आदमी छी रे। गलती बागल लगै छै भैंस तोहि देबही। साँझ केना पैसा लेन छी लोक के। तेरे नेता के जे वोट देलही तऽ ओकरा से विकास नहि लेबही? हम नहि लेबै, जो। अरे तोरी के, तू नहि लेबही तऽ हमरा आरके केना हेतै? और तोरी के, तू जो है ना खूब के ओकर खुशामद करिए। आ तू नहि करबी? मूर्ख आदमी छी तू की। हाँ, हम मूर्ख छियै, तू तऽ बहुत काबिल छी। तोरा एहि बेर नेता बनेबो, बुझली ने? नेता बनबै छै। जो अपन काम कर। भैंस पटकल कौ रे? अरे तरी, पानि पड़ै छलै, बुझली ने? भैंस पर चढ़लियै, कहै जो भागि गेलै, धैले बाजार खसलै। खसबे करी, भैंसो बुझै छै हमर मालिक जे गिरहत छै कते बकलेल छै। जो जो, अपन काम कर दादा। हे हे हे, जो ने रे। नहि जेबही? हम नहि जेबै, बुझली? हमरा साथी तू ही कहि दिए। कथी कहि देबो तोरा साथी? जे रामलाल भैया के एकटा भैंस छै, ओकरा 5टा बना दिह। लाइन या एकरा से के सका? धनी बाप के बेटा छै ना या। हे हे हे। जो बकलेला आयो, जो जो। तू ही बकलेला, तोर बाप बकलेला ले त। गेलही? जो भैंस चराय से दिमाग अरे ये लगबै तू छै। दूध ला कोन चरैत रहत ओहिना। तोरा से नहि जेबो मांगे लए जुड़तै तऽ आ नहि जुड़तै तऽ बुझली ने। ए विकास करे जे केहन ने विकास वाला हम मेयर उपमेयर वाला जे के के बात के हुनका पता है। रे चल ने रे। हे होइत होइत कर जो पारा ओना ताकिय जो। कते समझेबै गाम घरके आदमी सबके, मूर्ख आदमी सबके। परिषद भए रहल छै, अखनी अपन अपन बात राखिए तब ने विकास हेतै। एहि गाममे एक दूटा पढ़ल लिखल से गामके परिवर्तन हेतै? कहियो ने परिवर्तन हेतै। एकरा पर हमरा भरोसा रहै, इहो ने कर।